नमस्कार, टुडे समाचार में अपने सब के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सवारी दुर्घटना में एक गोटे के मृत्यु भेल मुख्य प्रशंसा। महोत्तरी में सवारी दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। औरही नगरपालिका 7 भोइल गांव नजदीक बीतल राति सवारी दुर्घटना में कौशल्या नगरपालिका 12 के 35 वर्षक प्रदीप महतो के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। बर्दिवास सँ दक्षिण दिस जा रहल ज 1 त 1655 नंबर के ट्रैक्टर वएह दिशा दिस जा रहल प्र 2 0 2 0 0 2 प 64 11 नंबर के मोटरसाइकिल के ओवरटेक करऽ खोजने समय टक्कर भेलासँ यह दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देलक अछि। इलाजक के क्रम में महतो के बीतल राति मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक दिलीप गिरी जानकारी देलनि। ट्रैक्टर सहित चालक धनेश्वर मंडल के प्रहरी नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान कऽ रहल जिला प्रहरी कार्यालय जानकारी देलक अछि। टिकटॉक वीडियो बनाबऽ क्रम में स्टंट केने समय एक गोटे बालक के मृत्यु भेल अछि। मोटरसाइकिल में स्टैंड कऽ कऽ वीडियो बनाबऽ क्रम में एक गोटे बालक के टक्कर देने बाद बालक के मृत्यु भेल अछि। पड़ोसी देश भारत के बिहार राज्य के जयनगर क्षेत्र के सीता सिमरागढ़ स्थित बाट में टिकटॉक बनाबऽ क्रम में एक गोटे बालक के टक्कर देल गेल अछि। टक्कर देने धनुषा जिला विदेह नगरपालिका वडा नंबर 7 बेलापट्टी रहनिहार कुलदीप मंडल रहल छनि। टिकटॉक वीडियो बनाबऽ जयनगर दिस पहुँचल मंडल 4 गोटे साथी संगे ओतऽ गेल छल। नया बनल मधुबनी जिला के सिमराडी सडक खंड में स्टैंड करऽ समय या स्थान रहनिहार 14 वर्षक बालक के टक्कर देलाक बाद बालक के मृत्यु भेल अछि। बीच बाट में मोटरसाइकिल स्टैंड करऽ समय बालक के टक्कर देने भारतीय प्रहरी सेहो जानकारी देलक अछि। एहि क्रम में धनुषा के बेलापट्टी रहनिहार कुलदीप मंडल के अवस्था गंभीर रहल अछि। हुनकर इलाज जयनगर स्थित अस्पताल में भऽ रहल भारतीय प्रहरी जानकारी देलक अछि। तऽ टिकटॉक वीडियो बनाबऽ क्रम में स्टंट केने मंडल के साथी दय रुबेन मंडल आ दुर्गेश कुमार साह प्रहरी के हिरासत में रहल अछि। भारतीय प्रहरी हिनका सबके नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान शुरू केने अछि। तऽ टिकटॉक बनाबऽ पहुँचल राजन मंडल फरार रहल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग धनुषा के नगराई नगरपालिका वडा नंबर 2 के वडा अध्यक्ष बुलन यादव आ वैह वार्ड के वडा सचिव अमृत नारायण मिश्र सहित विशेष अदालत में भ्रष्टाचार मुद्दा दायर कयल गेल अछि। अख्तियार के प्रवक्ता भोला दहाल के अनुसार यादव आ मिश्र विरुद्ध शुक्रदिन विशेष अदालत में मुद्दा दायर कयल गेल छल। हिनका सबके सेवाग्राही संग घूस लेने अवस्था में अख्तियार नियंत्रण में लेने अख्तियार जानकारी देलक अछि। दहाल के अनुसार ई सब गोटे बाट निर्माण कार्य संपन्न सिफारिश क देबऽ बापत सेवाग्राही संग 70,000 रुपैया घूस ल रहल अवस्था में अख्तियार के टोली नियंत्रण में लेने छल। अनुसंधान के क्रम में यादव आ मिश्र बाट निर्माण के कार्य संपन्न पश्चात भुगतानी के लेल पूर्वाधार विकास कार्यालय धनुषा के सिफारिश क देने बापत सेवाग्राही संग 70,000 रुपैया घूस लेने बात पुष्टि समेत भेल अख्तियार के कहब रहल अछि। ई सब गोटे विरुद्ध 70,000 रुपैया बिगो कायम क कऽ मुद्दा दायर कयल गेल अख्तियार जानकारी देलक अछि। सप्तरी में करेंट लागि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। बीतल साँझ 7 बजे के समय में सप्तरी के छिन्मस्ता गाउँपालिका 5 स्थित मुसहरी टोल में बाट ढलान कार्य संलग्न में कामदार के रूप में काज केने 27 वर्षक रामेश्वर मंडल के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। अहिना एहि संबंध में थप अनुसंधान अखन भए रहल सप्तरी प्रहरी जानकारी देने अछि। मकवानपुर में 2टा ट्रक एक आपस में ठोकैला सँ एहि में भेल आगिलगी में 3 गोटे के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में अन्य 2 गोटे गंभीर घायल सेहो भेल छनि। 2टा ट्रक ठोकैला सँ भेल आगिलगी में ट्रक में रहल 5 गोटे मध्ये 3 गोटे के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जानकारी देलक अछि। पूर्व पश्चिम सड़क खंड हेटौड़ा सँ चितवन दिस जा रहल ना 6 ख 66 67 नंबर के ट्रक आ विपरीत दिशा सँ आबि रहल ना 6 ख 631 नंबर के ट्रक मकवानपुर के मनहरी गाउँपालिका 6 स्थित नया बस्ती डिपाट गांव में एक आपस में ठोकैला सँ खाई गिरलाक बाद ई दुर्घटना भेल। संगे ट्रक में आगि लगी भेल प्रहरी जानकारी देलक अछि। दुर्घटना में मृत्यु भेल सब ना 6 ख 6667 नंबर के ट्रक के चालक चितवन के राप्ती नगरपालिका 8 के 28 वर्षक रिहान रुम्बा तमाङ, वह ट्रक के सह चालक गोरखा के गण्डकी गाउँपालिका 2 गोर्दी टार के 21 वर्षक सुमन चेपाङ आ ना 6 ख 631 नंबर के ट्रक के सह चालक मनहरी गाउँपालिका 3 के 20 वर्षक अमृत प्रजा रहल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी नायब उपरीक्षक कार्की जानकारी देलनि। मृतक 3 गोटे के लाश हेटौड़ा अस्पताल में राखल गेलै त दुर्घटना में घायल भेल ट्रक में सवार चितवन के राप्ती नगरपालिका 3 के विवेक तमाङ आ ट्रक के चालक मकवानपुर मनहरी गाउँपालिका 3 के अर्जुन कुमार प्रजा के इलाज के लेल भरतपुर अस्पताल लजाओल गेल कार्की जानकारी देने छनि। हिनकर अनुसार राति करीब 2 बजे दुनू ट्रक एक आपस में ठोकैला से दुर्घटना भेल। ट्रक में लागल आगि दमकल के सहयोग में भिनसर में मिझायल गेल छल। माध्यमिक शिक्षा परीक्षा एसई के ग्रेड वृद्धि परीक्षा यह साउन 26 आ 27 गते होबय लागल अछि। अंतिम ग्रेड सी आ सी से कम प्राप्त कयल गेल मध्ये बेसी में 2टा विषय में ग्रेड वृद्धि परीक्षा देब सक परीक्षा नियंत्रण कार्यालय जानकारी देलक अछि। कार्यालय के अनुसार 2टा विषय धरि अनुपस्थित रहल विद्यार्थी सेहो ग्रेड वृद्धि परीक्षा देब सकै छनि, मुदा परीक्षा रद्द भेल परीक्षार्थी सब ग्रेड वृद्धि परीक्षा में सहभागी होब नहि सकत। अहिना नतीजा में यदि चित्त नहि बुझल अछि तऽ विद्यार्थी साउन 5 गते धरि में पुनर्योग के लेल निवेदन देब सक कार्यालय जानकारी देलक अछि। अपने प्राप्त केने ग्रेड में यदि चित्त नहि बुझल अछि तऽ आवश्यक प्रक्रिया पूरा कऽ कऽ संबंधित शिक्षा विकास तथा समन्वय इकाई आ परीक्षा नियंत्रण कार्यालय सानोठेमी में निवेदन देब कार्यालय द्वारा जानकारी देल गेल अछि। नेपाली कांग्रेस के महामंत्री गगन कुमार थापा आब देश के नेतृत्व नयाँ पुस्ता के देब परत जिक्र केलनि। शनिदिन काठमाडौँ में नेपाली कांग्रेस बूढ़ा नीलकंठ नगरपालिका के प्रथम नगर सम्मेलन में जिक्र करैत थापा आब देश के भूतपूर्व के प्रधानमंत्री बनाब नहीं चाहिए आ देश के नेतृत्व नयाँ पुस्ता के कर परत जिक्र केलनि। अखन के आवश्यकता अपने वा अपन पुस्ता के व्यक्ति के प्रधानमंत्री बनबात रहल हिनकर कहब छल। ओ अपने फेरू कांग्रेस संसदीय दल के नेता होब प्रयत्न में लागल आ नहीं सकली तऽ दोसर किनको समर्थन करब जिक्र सेहो केलनि। देश के सबटा स्थान में कांग्रेस सहभागी सरकार बनल अवस्था में जनता के इच्छा अनुसार काज कर सकलन तऽ मिशन 2084 के ध्यान देब ही नहीं पड़त हिनकर कहब रहल छल। विवाद गर्ने अवसरमा पूर्वको समय अवस्था छ। विद्यालयको शुल्क फी तिर्न सकेका छैन मान्छेहरूले। पढेको छोरछोरी भयो कि अस्ट्रेलिया जान्छु भनिहाल्छ। केटाहरूको केटीहरूको बिचमा पलायनको होड चलेको जस्तो भएको छ। शीर्ष नेताहरू हुनुहुन्छ त्यो एक प्रकारले भूतपूर्व प्रधानमन्त्रीको क्लब जस्तो भएको छ। प्रत्येक नेता अहिले झगडा गर्ने नेताहरू हेर्नुहोस्, 4जना 5जना बस्छु, प्रत्येकले अर्को नेतालाई सम्बोधन गर्दै गर्दा नमस्कार भूतपूर्व प्रधानमन्त्री भन्नुहुन्छ, अर्कोले धन नमस्कार भूतपूर्व प्रधानमन्त्री एकअर्काले नभन्ने कोही पनि हुनु। नेपालमा कुनै पनि नौजवानलाई सोध्यो भने नेपालमा अहिले प्रधानमन्त्री हुनुहुन्छ, यो प्रधानमन्त्री अर्को प्रधानमन्त्री को हुनुहुन्छ भनेर सोध्यो भने एउटा कुरा मिलाउँछ मिलाउँछ उसले आज जवान को नाम नले पनि मिल्छ। के मिल्छ भने नेपालमा यो प्रधानमन्त्री पछिको अर्को प्रधानमन्त्री अर्को भूतपूर्व प्रधानमन्त्री हुनुहुन्छ भन्यो भने मिल्छ मिल्छ। समिति से केंद्र लगायत प्रदेश सरकार में रहल कांग्रेस देश के मंत्री सबके 1 वर्ष के काज में केंद्रीय होबन निर्देशन देव पर धारणा सेहो रखलनि। ओ पार्टी के क्रियाशील सदस्यता वितरण के सेहो नया ढंग से आगा बढ़ाबो ऊपर जोर देने छथि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल देश में किछु जनसंख्या के मजबूत दल आवश्यक रहल जिक्र केलनि। एमाले रामेछाप काठमाडौँ सम्पर्क मञ्चद्वारा शनिदिन काठमाडौँ में आयोजित अभिमुखीकरण कार्यक्रम के सम्बोधन करैत पोखरेल अधिक दल भेलो पर देश के बाह्य हस्तक्षेप बढ़ल, देश के अवस्था सुधार हो बनि सकल कहैत बेसी से नीक कम में मुदा मजबूत दल आवश्यक रहल जिक्र केलनि। अखन प्रतिनिधि सभा में कांग्रेस आ एमाले बड़का दल के रूप में रहलो पर कमजोर शक्ति देश के नेतृत्व केने आ समाज में अखन सेहो ध्रुवीकरण होब नहीं सकल हिनकर कहब रहल छल। वो कमजोर शक्ति शासन कर आ हर पल नीतिगत समझौता कर अवस्था से देश के बाहर निकाल परत सेहो जिक्र केलनि। अरबको हाराहारीमा नोक्सान हुने स्थिति उत्पन्न भयो। नीतिगत रूपमा कसरी राज्यलाई प्रभावित गरिन्छ भन्ने कुराको दृष्टान्त पछिल्लो समयको यो निर्णयका आधारमा हामी देख्न सक्दछौँ। आज 10 दल मिलेर सरकार बनाइएको छ, कसका विरुद्ध भनेर भन्दाखेरि नेकपा एमालेलाई जनताका बिचमा जानबाट रोक्नका लागि 10 दल मिलेर केन्द्रमा प्रदेशमा सरकार बनाउने र के भन्न खोजिएको छ भन्दाखेरि नेकपा एमालेका कारणले नेकपा एमाले एक्लिएको छ भन्ने प्रकारको सन्देश दिन खोजिएको छ। म त महासचिव पोखरेल समृद्ध नेपाल सुखी नेपाली के नारा के एमाले मात्रै पूरा कर सकत दावी सेहो केने छलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन दिन के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।